मिथिलाक चर्चित नेता आ पूर्व सांसद आनंद मोहनक घरमे फेरसँ सहनाइ बाजयवला अछि आ तकर कारण ई जे हुनक पुत्र आ शिवहरके विधायक चेतन आनंदक बियाह होबयवला अछि। जेनाकि अपने लोकनि जनै छी जे किछु मास पहिने आनंद मोहन आ लवली आनंदक बेटी सुरभि आनंदक बियाह एकदम शाही अंदाजमे भेल छलै आ तकर खूब बेसी चर्चा सेहो भेल छलै। से आब एक बेर फेरसँ आनंद मोहनक परिवार चेतन आनंदक बियाहक लऽ चर्चामे अछि। से वीडियोमे इएह खबरि सविस्तार कहब। आनंद मोहनक होबऽ वाली पुतहुअक संबंध में सेहो विस्तृत जानकारी देब। बस अपने लोकनि हमरा संग वीडियोक अंत धरि बनल रही। मुदा आगू बढ़ऽसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी अक्षय। असल में आनंद मोहनक पुत्र शिवहर विधायक चेतन आनंदक होबऽ वाली पत्नीक नाम डॉक्टर आयुषी सिंह अछि आ आयुषी राघोपुरक बिदुपुर स्थित रामदौली गामक रहऽ वाली छथि। मने वएह राघोपुर जतऽसँ बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव विधायक छथि। हालांकि चेतन आनंदक पूरा सासुर पक्ष पटना में सेटल्ड अछि आ बताओल ई जा रहल यऽ जे बहुत दिनसँ आनंद मोहनक परिवार के लगीच अछि। जनतब दी जे आयुषी एमबीबीएस केलाक बाद पीजी कऽ रहली अछि आ टेनिसक खिलाड़ी सेहो छथि। मारिते रास अवार्ड सेहो जीत चुकल छथि। जनतब इहो जे आयुषीक माँ माने आनंद मोहनक होबऽ वाली समधिन डॉक्टर रेणु सिंह सोनपुर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में पोस्टेड छथि। तऽ ओतहि समधि डॉक्टर ठाकुर अभय कुमार सिंह केंद्रीय सरकारक स्वास्थ्य औषधालय में डॉक्टर छथि। एकर अतिरिक्त जँ आयुषीक भाय मने चेतन आनंदक होबऽ वाला सारक गप करी तऽ आयुषीक भाय कृष्ण कुमार सिंह सेहो मेडिकल के तैयारी कऽ रहल छथि आ महत्वपूर्ण खबरि इहो छैक जे ई बियाह पूर्णतः एकटा अरेंज मैरिज छै आ जाहि लेल रिंग सेरेमनी इएह 24 अप्रैल के पटना में हेतै तऽ बियाह 3 मई के देहरादून में होबाक नियार छै, जाहि लेल हालहि में आनंद मोहन देहरादून जा वेडिंग डेस्टिनेशन तय केलनि अछि आ चेतनक छोट भाय अंशुमन मोहन उत्तराखंडक मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी के सेहो आमंत्रण कार्ड देलनि अछि। से उम्मीद छै जे आनंद मोहनक बेटी सुरभिक बियाह जकाँ बेटोक बियाह शाही अंदाज में करेता, जाहिमे मारिते रास प्रमुख लोक सब सहभागी भऽ सकै छथि। हालांकि खबरि इहो आबि रहलैए जे बियाहक बाद रिसेप्शन शिवहर में आयोजित कयल जेतै। जनतब दी जे पूर्व सांसद आनंद मोहन 6 मास में तेसर बेर पैरोल पर सहरसा मंडल कारा सँ बाहर आयल छथि, जकर मुख्य कारण यह बेटाक बियाह अछि। एहिसँ पहिने बेटीक बियाह में ओ पैरोल पर बाहर निकलल छलाह। बताओल तऽ इहो जा रहलैए जे आनंद मोहनक पुतोहु आनंद मोहनक परिवारक लेल लकी छथि। से एहि संदर्भ में जे आनंद मोहनक स्थायी रिहाईक लेल एक तरहे बिहार सरकार हरियर झंडी देखा देलक अछि। से उम्मीद छै जे बिहार सरकार द्वारा कयल गेल कानून में संशोधन आनंद मोहनक अस्थायी रिहाई दिया सकैत अछि, जाहि लेल हुनक परिवार कतेको वर्षसँ संघर्षरत अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर .in पर सेहो जाकर विजिट करी। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।